दोसर एकटा आओर आरोप लागि रहल अइ जे मुखिया जीके जे दलाल सब छनि, जे ठेकेदार सब छनि, चाहे ओ इंदिरा आवास होइ या फेर जे शौचालय होइ, ओ जतऽसँ पैसा रिलीज होइ छै ओहि बैंकपर जे छै से हिनकर किछु दलाल घुमैत रहै छनि, पैसा लऽ कऽ लोक एलै, ओहिमे सँ ओतेक पैसा लऽ लेल जाइ छै। 100% गारंटी लै छी ई बातके जे हमरा लग एहन शिकायत आइ तक नहि पहुँचल हए जे हमरासँ फल्लाँ आदमी पाइ लऽ लेलक हए, आ जँ पहुँचल हएत तऽ ताहिसँ पहिले हम सभके मना कऽ दै छियै। मानि लिअ कतेक बेर की भेल जे ओ गछि लेलक जे हँ ठीक छै, अहाँके एतेक पाइ लागत, जहन आयल तऽ ओकरा मना कऽ देलहुँ, पाइ नहि लगतै लए जे मन्दिर जे मस्जिद जतऽ हमरा लऽ जेता हम चलै लए तैयार छियनि। ओहो व्यक्ति चलत जे हमरा पर आरोप लगबै छथि या तऽ ओ देखलखिन हँ। कएटा वार्डमे जे छै से पानि अहाँके सुचारू रूपसँ चलि रहल छै, जकरा हम क्रॉस वेरिफिकेशन सेहो कऽ सकै छी। अहाँ जे हमरा कहब तकरा हम क्रॉस वेरिफिकेशन करब, आओर ओ हर मुखियाके कहि दै छियनि जे एहि इंटरव्यूके देखलाके बाद हम जे कोनो चीज हेतै ओ अगर अहाँके पंचायतमे रिपोर्ट नहि केलहुँ हँ तऽ रैंडमली जाकऽ हम चेक कऽ सकै छी। ओ एहिटा दुआरे चेक कऽ सकै छी कि न्यूजके नामपर हम किनकोसँ टाका नहि लऽ रहल छियनि, याद राखब। 11टा वार्डमे प्रॉपर वे मे हमर पानि अबैया, जखन जकरा जेना वेरिफिकेशन करबाक होइ ओ कऽ सकैत छथि। अहूँके आग्रह अइ आओर बाकियो लोकसँ आग्रह अइ जे जखन जेना कहतथि, कियाकि नल जलके जे हमसब काज केलहुँ हेँ बड़ा गुणवत्तापूर्वक काज केलहुँ हेँ। नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनिके स्वागत कऽ रहल छी मिथिला मिररमे। चुनाव विशेष जे हमरा सभक कार्यक्रम बिहार पंचायत चुनाव 2021 के जे विशेष कार्यक्रम कहियो मुखिया जी, ओ अपने लोकनि जाहि तरहसँ ओहि ग्राउंड रिपोर्टके अपार जन समर्थन दऽ रहल छियै ओकर जतेक प्रशंसा कयल जाय ओ कम छै। आओर हमरा लोकनिक जे संकल्प अइ जे हमसब जतेक तक जा सकै छी, मिथिलाके जतेक जिलाके जतेक पंचायतके जतेक गाँव तक जा सकै छी, जतेक हमरा सबके सामर्थ्य रहत ओकरा हमसब पूर्ण रूपसँ जे छै से निर्वहन करब आओर अहाँ सभक घर आङ्गन तक पहुँचबे करब। आओर एहि कार्यक्रमके जे थीम छै एकरा विषयमे अपनेके कहि दी, 2015 के अन्तमे ई शब्द हमरा मोनमे आयल छल, कहियो मुखिया जी। एहि प्रोग्रामके 2016 मे हम करैके लेल रही, लेकिन ओहि समयमे नहि तऽ हमरा लग टीम छल आओर नहि आर्थिक रूपेँ ओतेक सक्षम छलहुँ हेँ। मुदा अहाँ सभक सहयोगसँ आओर जे मैथिल अनुरागी सब छथि ओ किछु गोटा टीममे अयलथि हेँ आओर बहुत नीक काज कऽ रहल छथि। अपने सब बेर बेर लिखैत रहलहुँ जे कहियो मुखिया जी कार्यक्रम जे थीम छै ताहिमे मुखिया जीसँ पूछल जाय जे मुखिया जी 5 सालमे की केलिए और कहियो मुखिया जी। कोइलखमे छी, कोइलखमे लगभग 2-3 4टा रिपोर्ट हमरा सब केलहुँ। रिपोर्ट बहुत नीक रहलै, बहुत अधलाह सेहो रहलै। नीक एहि दुआरे जे लोक खुलिकऽ बजला, अधलाह एहि दुआरे जे जनप्रतिनिधिके अगेंस्ट जाकऽ सेहो सब लोक सब बजलखिन और 100% समर्थन सेहो देलखिन। तऽ बड़ा मिश्रित हमरा सभक अनुभव रहल। और सम्प्रति एखन हमरा संगे शेखर सुमन छथि जे एहि पंचायतके मुखिया छथि। गाँवमे दीपक झाके नामसँ हिनका लोक चिन्हैत छनि और मंडल अध्यक्ष सेहो छथि, भारतीय जनता पार्टीके राजनीतिक पृष्ठभूमिके लोक छथि। हालांकि एहि चुनावमे कमसँ कम राजनीतिके कोनो लेना देना नहि छै। बहुत बहुत स्वागत अहाँके मिथिला। बहुत बहुत धन्यवाद ललित जी, हमरा लग अयलहुँ, हमरा मौका देलहुँ, बहुत बहुत धन्यवाद। 1 मिनट समय अहाँके दऽ रहल छी, 1 मिनट समय बिना कोनो इंटरप्शनके रहत। 5 सालमे अहाँ अपन समय जे छै ओकरा केना जनताके सामने राखऽ चाहबै? देखियौ, सबसँ पहिल बात छै जे पंचायतके जे चुनाव होइ छै ओ पंचायतके चुनाव एकटा मुखियासँ जनप्रतिनिधिके बीच 24 घण्टाके सम्बन्ध होइ छै। तऽ सबसँ पहिल हमर उपलब्धि रहलै 5 सालमे जे एक एकटा आदमीसँ हमर सम्पर्क 24 घण्टा रहल। हमर फोन हरदम लगैए, हम जखन केओ हमरा बजबै छथि हम ओहि जगहपर जाइ छी। एकटा परिवारके जे गार्जियनके रूपमे भूमिका हेबाक चाही से परिवारसँ लऽ कऽ आओर हम समाजके बीचमे निभेलहुँ, से एक एक व्यक्ति अहाँके बतेता जखन हमर समाजमे जायब। तकर बाद अहाँ बात करब काजके, तऽ काजके की छै, एकटा ई अनवरत होइवला प्रक्रिया छै जे कहियो खतम नहि हेतै। एकटा अगर शुरू होइ छै तऽ दोसर खतम करै छै तऽ दोसर शुरू भऽ जाइ छै, दोसर खतम होइ छै तेसर शुरू होइ छै। जे कोइलखमे 2016 ईस्वीमे हमरा सबके गाँव अबै कालमे हर व्यक्तिके पूछऽ पड़ै छलै बरसातके समयमे, खास कऽ कऽ लास्टके जे मतलब मई जूनसँ लऽ कऽ आओर अक्टूबर तक जे हमसब कोन दऽ कऽ आयब। हम ओहि चीजके कोइलख पंचायतके 80% लोकके ओहि चीजसँ मुक्ति दिएलियै जे आब ककरो ई नहि पूछऽ पड़ै छै हम कोन दऽ कऽ आयब, जाहि दऽ कऽ मोन भेल ताहि दऽ कऽ आउ। तहन तऽ भाइ काज छै 100% एक बेरमे हेतै ने। 4-5टा सड़क हमरा रहि गेलै, गिनतीके 5टा सड़क अइ हर वार्डमे, कोन कोन वार्डमे रहि गेल। आ कतहु काज हम रोकने छी जेकि ओ प्रधानमंत्री सम्पर्क सड़क योजनाके तहत रुकल अइ, कतहु मुख्यमंत्री सम्पर्क योजनाके तहत रुकल अइ। नहि तऽ सड़कके मामलामे 80% काज केलहुँ हेँ। नालाके मामलामे मेन नाला हमरा 3टा रहि गेल हँ जेहो हमरा बनेबाक अइ। तकर बाद प्रधानमंत्री आवासके बात करब तऽ जतेक कोनो आदमीके आयल छलै, मतलब हमरा सबके 1600 आदमीके लिस्ट आयल छलै, जाहिमे हमसब 400 आदमी लाभुक तक हमसब प्रधानमंत्री आवासके लाभ पहुँचेलहुँ हेँ। 1400 शौचालयके भुगतान केलहुँ हेँ। वृद्धजन पेंशनके बात करी तऽ लगभग 500 से 700 आदमीके लगभग वृद्धजन पेंशनके लाभ भेटलनि हेँ। किछु आदमीके जनवरीमे आयु पुरलनि हेँ 60 साल, जकर हमसभ फेर अप्लाई केलहुँ हेँ आओर ओ 2-3 दिन मतलब 2-3 महीनाके अन्दरमे हुनका सबके भेट जेतनि। तकर बाद अहाँके की नाम छै ई प्रधानमंत्री सड़क आओर मुख्यमंत्री सड़कके तहत, मुख्यमंत्री सड़कके योजनाके तहत हम लगभग 9टा सड़कके निर्माण किछुके भेल आ किछुके निर्माणाधीन अइ। तऽ जे मुख्य सड़कसँ लऽ कऽ आ गली मोहल्ला तक हरेक जगहपर पहुँचेलहुँ हेँ। सड़कके गली गलीसँ मोड़ि मोड़िके एहि बाटे नहि बनतै तऽ एहि बाटे बना, एहि बाटे नहि बनतै तऽ एहि बाटे बना। तकर बाद रोशनीके जे प्रबन्ध छलैए से पंचायतमे लगभग एखन तक हम 250 लाइटके लगा चुकलहुँ आओर काज एखन तक चालू अछि। जतऽ तक हेतै ततऽ तक लाइटके प्रबन्ध सेहो कयल जेतै। आब सवाल दिस अबैत छी, कारण कहियो मुखिया जी जे हमरा सभक थीम अइ ताहिमे बहुत रास कटगर सवाल आओर किछु जे छै से एहन सवाल हैत जे शायद अहाँ कोशिश करब जे सवालके जवाबसँ हम बचिकऽ निकली, लेकिन जवाब अहाँके देबऽ पड़त, ई सम्पूर्ण मुखियाके जवाब देबऽ पड़तनि। सबसँ पहिले अबै छी जे एकटा इल्जाम अहाँ पर अहाँके प्रतिद्वंदी या फेर जे हमरा सब जते घुमलहुँ हँ क्षेत्रमे ताहिके बाद हमसब मुखिया जी लग पहुँच रहल छियनि, ई सवाल उठैत छै जे मुखिया जी पंचायत भवनमे नहि जाइ छथि। बस 15 अगस्त आओर 26 जनवरीके अलावे अगर केओ गोटा मुखिया जीके पंचायत भवन पर देखने हेथिन तऽ हम अहाँके किछु कहि सकै छी। एहन तरहक जे छै से हमरा सबके बात भेटल, तऽ ई की एहिमे कते सत्यता छै? देखियौ, सबसँ पहिल बात छै कि मुखियाके काज छै लोकके बीच रहिकऽ ओकर काज केनाइ। हम स्टार्टिंगेमे कहि देलहुँ 24 घण्टा लोकके इजिली एवेलेबल छै, एकटा फोनपर ओकर घरपर चलि जाइ छियै। तऽ सबसँ बड़का एहि लए सबके खुश हेबाक चाही आओर हमर जनता खुश छथि, लेकिन जे किछु 2-4टा आदमी हमर विरोधमे छथि, विरोधी हेबाक चाही आओर ओसब ओहिके नीक भूमिका निभबै छथि। हमरा जे किछु कमी अइ तकरा सिखबितो छथि। तऽ हम लोकके घरमे काज करै लए पहुँच जाइ छियै। ककरो साइन करेबाक छै तऽ हमरा फोन केलक मुखिया जी कतऽ, हम कहलियै कतऽ वहीँ कहू, हम ओकरा घर पर चलि जाइ छी। जे व्यक्ति बजबै छथि हुनका घर पर मोहर जेबीमे लेलहुँ आ जाकऽ हुनका साइन कऽ देलहुँ, तऽ हुनका हम जाकऽ घर पर साइन कऽ दै छियनि। रहलै बात अगर कतहु भी जे पंचायती राज व्यवस्था छै ओहिमे कतहु ई चीजके जिक्र नहि छै जे मुखियाके 10 बजेसँ लऽ कऽ 4 बजे तक पंचायत भवन पर बैसनाइ छै। मुखियाके काज छै जनताके बीचमे घुमनाइ, ओकर समस्याके बुझनाइ। आ पंचायत सचिव हमर बैसैया पंचायत भवन पर, जे आइ तकके रिकॉर्ड अइ जे जते हमर पंचायत सचिव 5 सालमे बैसल अइ तते कोनो भी पंचायत सचिव आइसँ पहिले कोइलख, आन गाँवके हम बात नहि करब, लेकिन कोइलखमे एहिसँ बेसी पंचायत भवन पर कोनो पंचायत सचिव बैसले नहि रहै। तऽ सरकारी कर्मी पंचायत सचिव छै, पंचायत पर समय दै छै। हमरा जे क्षेत्रमे समस्याके बुझायल ओ पंचायत भवन लग हम भेजलहुँ आदमीके या अपने लऽ कऽ चलि गेलहुँ जे यौ एना एना बात छै, ओ ओकर निदान केलक। तकर बाद जब पंचायते भवन पर बैसने विकासके पैमाना रहितै तऽ हमरासँ पूर्वके जे मुखियाजी छलथि ओ तऽ बहुत बराबर पंचायत भवन पर बैसै छलियै, तऽ कोइलख एते पाछुए नहि रहितै। चूँकि हमर काज छी लोकके समस्याके बुझनाइ आ फेर ओकरा चाहे ब्लॉक होइ, चाहे एस डी ओ ऑफिस होइ, चाहे डी डी सी ऑफिस होइ, चाहे डी एम ऑफिस होइ, दौड़ कऽ काज करेनाइ। तऽ हमरा लोक ओहि लए चुनने, हमरा बैसै लए नहि चुनने। तेँ हम ओहिके प्रक्रियामे लागल छी। आओर जिनका एहि लए अधलाह लगै छनि जे हम पंचायत भवन पर नहि बैसै छी, तऽ हम हाथ पैर जोड़ि कऽ बैसैवला व्यक्ति नहि छी। नहि बैसब हाथ पैर जोड़ि कऽ, नहि बैसलहुँ हेँ आ नहि आगू हमर कोनो एजेंडा अइ बैसैके। दौड़ कऽ हम काज करब आ ओ हमर इएह स्टाइले काज करैके आ करबे करब। जनता एहि बात लए कतहु अहाँके आरोप नहि लगायत। दोसर एकटा आओर आरोप लागि रहल अइ जे मुखिया जीके जे दलाल सब छनि, जे ठेकेदार सब छनि, चाहे ओ इंदिरा आवास होइ या फेर जे शौचालय होइ, ओ जतऽसँ पैसा रिलीज होइ छै ओहि बैंकपर जे छै से हिनकर किछु दलाल घुमैत रहै छनि। पैसा लऽ कऽ लोक एलै, ओहिमे सँ ओतेक पैसा लऽ लेल जाइ छै। ऑन कैमरा सेहो किछु गोटा कहै छथिन जे हमरासँ एतेक, हालाँकि कोइलख पंचायतमे ई चीज सुनबाक नहि भेटल हँ जे हमरा इंदिरा आवासमे एतेक घूस लागल, एखन तक हमरा सबके एतेक रिपोर्टमे नहि भेटल हँ। तऽ की कतेक कमाइ मुखिया जीके भेलनि हेँ घूससँ? एकटा प्रश्न ई। दोसर प्रश्न इहो उठैए जे मुखिया जी अपने बॉल सीमेंट गिट्टीके दोकान करै छथि, जे पैसा लगै छनि सभटा अपने जाकऽ बना दै छथिन आओर जे कमीशन होइ छै सभटा खा लै छथिन। देखियौ, सबसँ पहिल बात छै जे एते आदमीके अगर इंदिरा आवास, प्रधानमंत्री आवास, अब तऽ इंदिरा आवास बन्द भऽ गेलै, प्रधानमंत्री आवासके लाभ भेटलैए। हम तऽ देलियै यऽ लगभग 400 आदमीके आसपास, लेकिन हमर जे प्रतिद्वंदी छथि ओ 600 घोषणा कऽ देलखिन। तऽ हुनका एहि लए खुश हेबाक चाही जे 600 आदमीके कमसँ कम प्रधानमंत्री आवास तऽ भेटलै, जनताके भला तऽ भेलै, जो हुनके हिसाबसँ। हमर ई आँकड़ा नहि छी, हुनकर आँकड़ा छियनि। तकर बाद रहलै कमीशनके बात, तऽ कोनो भी व्यक्तिके कतहु कोनो कमीशन नहि लगै छै। डायरेक्ट हमर सब लग नम्बर छै, एक एक व्यक्तिके हम कहने छी अगर कोनो भी वार्ड मेम्बर या जे अहाँके आवास सहायक छै 1टा रुपैआ डिमांड करैए हमरा इन्फॉर्म करू। अगर कोनो आदमीके मानि लिअ पक्काके घर छै, ओ चुपचाप ओकरेसँ सेटिंग कऽ कऽ दऽ देने लऽ लेने होइ, तकर हम गारंटी नहि लेब। कियाकि जब पक्काके घर छनि तऽ मुखिया जी लगेथिन नहि, जब मुखिया जी लगेथिन तऽ मुखिया जी हुनका हुअ नहि देथिन, कियाकि ओ नियम कानूनके विरुद्ध छै। तऽ मुखिया जी लग नहि आबि कऽ चुपचाप सेटिंग अगर कऽ लैत हेता कतहु पाइ कौड़ीके लेनदेन तऽ हम नहि कहब, लेकिन 100% गारंटी लै छी ई बातके जे हमरा लग एहन शिकायत आइ तक नहि पहुँचल है जे हमरासँ फल्लाँ आदमी पाइ लऽ लेलक है। आ जँ पहुँचल हैत तऽ ताहिसँ पहिले हम सभके मना कऽ दै छियै। मानि लिअ कतेक बेर की भेल जे ओ गछि लेलक जे हँ ठीक छै, अहाँके एतेक पाइ लागत, जहन आयल तऽ ओकरा मना कऽ देलहुँ, पाइ नहि लगतै लए। जे मन्दिर, जे मस्जिद, जतऽ हमरा लऽ जेता हम चलै लए तैयार छियनि। ओहो व्यक्ति चलत जे हमरा पर आरोप लगबै छथि या तऽ ओ देखलखिन हेँ। दोसर बात रहलै बालू सीमेंटके, तऽ हर व्यक्तिके कहै छी पहिले हम दोकान करब तखन हमर परिवार भरत, हम परिवारके भरण पोषण करबै। अगर हम दोकान आइ बन्द कऽ देबै तऽ हम अहाँसँ दलाली केनाइ शुरू करब, अहाँसँ 2000 लेब, हुनकासँ 1000 लेबनि, तखने हमर पेट चलत। तऽ दोकान हमर पहिल प्राथमिकता अइ, दोसर प्राथमिकता हमर समाज सेवा अइ, तेसर प्राथमिकता हमर भाजपा अइ। सब दिन ई बात कहलियै हम, एखनो हम ई बात बजै छी। तऽ दोकान हम अगर करै छी या कोनो व्यक्ति अगर हमरासँ सामान लै छथि ताहिमे दोसरके की कष्ट? जे लेनहार छै तकरा कष्टे नहि छै, तऽ बाँकी झालि बजेनहारके कोन कष्ट? तऽ हुनकर सबके काज छनि झालि बजेनहार। आओर अहाँके आग्रह करब जे पंचायतमे अहाँ घुमू, कोनो भी एहि तरहक व्यक्ति अगर अहाँके भेटै छथि जे कहलथि जे हमरा 20,000 लागि गेल, 25,000 लागि गेल, ओ आदमीके हमरा लग आनू आओर सामना सामनी कराउ जे हमरा आइ तक गपो भेल हुए, हमरा बस एतबेसँ मतलब हम चिन्हित करै छियनि ओ व्यक्ति छथि, ओहि व्यक्तिके सूचना दै छियनि जे अहाँ अपन सारा कागजात जमा करू वार्ड मेम्बर लग या आवास सहायकके हम भेज रहल छी, अहाँ भेज दियौ, अहाँके ससमय पाइ भेट जायत, अहाँ घर बनाउ, ओहिमे जतऽ तकलीफ होइ हम छी, हम मदद करै छी आओर हम सब दिन करबनि। जिनका तकलीफ एहि बातके छनि ओ रखत तकलीफ। एकटा आरोप आओर जे अहाँ पुबाइ टोलके मुखिया छियै, पुबाइ टोलके शायद कोनो एहन गली नहि छै, कोनो एहन चीज नहि छै जे छै पुबाइ टोल बढ़िआँ नहि छै, तऽ ओ सिर्फ अहाँके काज पुबाइ टोलमे देखा रहल छै। आओर दोसर एकटा आरोप आओर छै जे अहाँ निष्क्रिय छलहुँ हेँ तखन सक्रिय भेलहुँ हेँ जखन जे छै से केओ दोसर अहाँके प्रतिद्वन्द्वी पोलपर लाइट लगेनाइ शुरू केलथि, तखन जे छै से आनन फाननमे एहन तरहक काज अहाँ शुरू केलहुँ हेँ। तऽ एहन तरहक कम्पीटिशन अहाँके देल जा रहल अइ, तऽ अहाँ मजबूरीमे काज कऽ रहल छी। देखियौ, सड़क बनेनाइ, नाला बनेनाइ, लाइट लगेनाइ सरकारके काज छै। ई कोनो भी व्यक्ति बुते सम्भव नहि छै जे करबा देतै। इंडिविजुअली कोनो भी व्यक्ति, चाहे व्यापारी हुए, चाहे ओ इंडस्ट्री चलबैत हुए, कोनो भी व्यक्ति हुए, जँ से रहितै तऽ बहुत पाइवला छै, आबि कऽ गोद लऽ लेतै गाँवके आ जीर्णोद्धार कऽ दैतै। तैँ जे केओ आदमी उम्मीदवार छथि हुनकासँ आग्रह करबनि जे लाइट नहि लगाउ, सड़क नहि बनाउ, ई सरकारके काज छै, लेट सबेर सौँसे हेबे करतै, ओ सरकारके काज छै। आओर दोसर बात रहलै पुबाइ टोलके, अहाँ एकटा सवाल केलहुँ हमरासँ, तऽ देखियौ होइ की छै, अहाँके जहन चुनाव हम लड़ब तऽ हम आंकड़ा देबनि। सबसँ बेसी काज भेलैए दक्षिण बाई टोलमे, लगभग 65 लाखके काज भेलैए दक्षिण बाई टोलमे, जतऽ के उम्मीदवार छथि जे दावा करै छथिन जे सबसँ बेसी काज भेलैए पुबाइ टोलमे, हुनका ओ हम ऑन रिकॉर्ड देब। एक एकटा चीज जहन हम चुनाव लड़ै लए जायब, कोन सड़कमे कते पाइ खर्च भेलै, सबटा हम आंकड़ा देब। तऽ दक्षिण बाई टोलमे 65 लाखके अगर काज भेलै तऽ पुबाइ टोलमे 30 लाखके काज भेलैए। अन्तर की छै जे पुबाइ टोलमे अगर 100 फीट ढला गेलै तऽ रोडसँ मुँह तक 100 फीट देखाइ छै। एकटा हम प्रधान मुख्यमंत्री सम्पर्क योजनाके तहत सेहो सड़क हमर सबके बनल है, जे एहि दऽ कऽ सीधा महिलाम हाटीडी चौक जाइ छै बुथा बाजारके लेल, तऽ ओ सड़क बनल है। बाँकी 5टा सड़क हम अगर पुबाइ टोलमे बनेलहुँ हेँ तऽ 7टा हम आन ठाम काज केलहुँ हेँ। सबसँ बेसी दक्षिण बाई टोलमे हम काज केलहुँ हेँ पंचवर्षीयमे, जे दक्षिण बाई टोल एकदम गलीच रहै छलैए बरसातके समयमे, पानिके भरि भरि ठेहुन भरि भरि डाँड़ पानि लागल रहै छलैए, आओर आइके डेटमे कतबो पानि हेतै ओतऽ एक बून्द पानि नहि लागल रहै छै, बशर्ते ककरो घर अगर सड़कसँ नीच छै तऽ ओ तऽ लगबे करतै, ओहिमे हम की कऽ सकै छी, अहाँ की कऽ सकै छियै। तऽ काजके मामलामे सबसँ बेसी हम दक्षिण बाई टोलमे केलहुँ हेँ, तकर बाद हमर वार्ड नंबर 1मे केलहुँ हेँ, हम पछबाई टोलमे केलहुँ हेँ। अगर अमाउंटके हिसाबसँ अहाँ देखबै, मने योजना तऽ पाइए पर चलै छै, तऽ सबसँ कम पाइ हम पुबाइ टोलमे खर्च केलहुँ हेँ, ओकर हमरा लग आँकड़ा अइ। कोनो हम हवामे बात नहि करै छी, सबटा हम डिटेल जहिया चुनाव प्रक्रियामे हम जायब एक एकटा चीजके एक एकटा बातके हम जन सब व्यक्तिके देखेबनि। अगर गलत हेतै तऽ हमरा कहता जे एहि जगहपर गलत छै। हम 5टा सड़क पुबाइ टोलमे बनेलहुँ हेँ तऽ हम 7टा सड़क बनेलहुँ हेँ पछबाइ टोलमे, हम 4टा नाला बनेलहुँ हेँ दक्षिण बाइ टोलमे, लेकिन नाला बिना राति राति भरि जागि कऽ नाला बनेलहुँ हेँ। स्प्रिंग जकाँ माटि दबै छलै आ खाइवला सोडा मारि मारि कऽ हम नाला बनेलहुँ हेँ। हँ, जे महादलित हमर छलै पासी मुसहर मलाह, जकरा घरमे कल तक नहि लोक जा सकै छलै, बाथरूम तक नहि जा सकै छलै, से स्थितिमे जीबै छलै, आओर आइके डेटमे एक बून्द पानि ककरो घरपर बाड़ीमे दलानमे नहि लगै छै, ओ हम काज केलियै यऽ। तऽ आरोप लगेनहार तऽ सिर्फ लगेतै आरोप जे पुबाइ टोल, चूँकि हर हमरा अहाँके मिथिलामे कि बिहारेके ई छै कि सबसँ पहिले लोक चुनावमे जातिवाद पर आयत, ओहिसँ दालि जे नहि गलतै तऽ क्षेत्रवाद पर आबि जायत। तऽ ई तऽ चुनावके समयमे जातिवाद आओर क्षेत्रवाद तऽ होइते रहै छै। एकटा चीज बड़ा सन्तोषप्रद छै जे ऑन कैमरा हम कहि रहल छी, एकटा पत्रकारके रूपमे बड़ा मुखरतासँ कहै छी जे मिथिलाके किछु पंचायतमे सँ कोइलख एकटा एहन पंचायत छै जकर जे जल नलके जे टंकी छै ओकर निर्माण बड़ा सुव्यवस्थित रूपसँ कयल गेलै। पक्काके मकान, ओ कोनो पिलर पर ठाढ़ नहि कऽ लोहाके जे छै से पिलर पर ठाढ़ नहि कयल गेलै, ओकरा बड़ा बढ़िआँ व्यवस्थित रूपसँ जे छै से एकटा स्वरूप एकटा आकार बिल्डिंगके देल गेलैए, ताहिपर ओ काज विधिवत शुरू भेलैए। किछु जगह हमरा सबके पानि सेहो भेटल, हालाँकि जतेक वार्ड छै सब वार्डमे हमसब नहि गेलहुँ हेँ। तऽ ई जे छै जे माने हमरा पक्काके बनेबाक अइ जखन कि बहुत गोटे ओ लोहाके अथीपर ठाढ़ कऽ दै छलखिन हेँ, तऽ ई सोच केना एलै? आओर जतेक वार्ड अइ ताहिमेसँ कए टा वार्डमे जे छै से पानि अहाँके सुचारू रूपसँ चलि रहल छै, जकरा हम क्रॉस वेरिफिकेशन सेहो कऽ सकै छी? अहाँ जे हमरा कहब तकरा हम क्रॉस वेरिफिकेशन करब, आओर ओ हर मुखियाके कहि दै छियनि जे एहि इंटरव्यूके देखलाके बाद हम जे कोनो चीज हेतै ओ अगर अहाँके पंचायतमे रिपोर्ट नहि केलहुँ हँ तऽ रैंडमली जाकऽ हम चेक कऽ सकै छी। ओ एहिटा दुआरे चेक कऽ सकै छी कि न्यूजके नामपर हम किनकोसँ टाका नहि लऽ रहल छियनि, याद राखब। देखियौ, सबसँ पहिल बात की छै, कोनो भी योजना जहन अहाँ करै छियै तऽ योजना करै कालमे एकटा चीज हमेशा स्मरण रहै छै जे हम जे ई कऽ रहल छियै ई कमसँ कम एकर भविष्य की छै। तऽ जे हमसब देखलियै जे अहाँके स्टीलवला ठाढ़ केलकै, तऽ स्टीलवला ठाढ़ केलकै तऽ बहुत जगहपर घटना सब भेलै, आओर हमसब एकटा ओकरा मतलब हर वार्डमे पक्काके मकान होइ, आओर पक्का मकानमे हमर सबके एकटा मात्र उद्देश्य रहल जे जेना पंचायतके चलबै लए पंचायत भवन छै, तऽ हमर सबके नेक्स्ट एजेंडा अइ जे अगिला बेर जे हम चुनाव जीत कऽ अबै छी तऽ हर वार्डमे एकटा वार्ड मेम्बरके कार्यालय रहै, जे ओ प्रयास करै जे बेसीसँ बेसी समय जे कोनो जनताके समस्या होइ ओतऽ दै, आओर अबैवला समयमे हमहूँ कमसँ कम महीनामे एक दिन ओहि वार्डमे, ओहि वार्डके जे नल जलके टंकी बनल छै ओहि टंकीपर एकटा टाइम फिक्स कऽ कऽ हर दिन, मतलब हर महीनामे एक बेर ओतऽ बैसी आ जनतासँ जुड़ल जे समस्या छै से जनताके नहि दौड़ऽ पड़ै, ओहिठाम होइ। ताहि लए तऽ ठोस चीज चाही, स्टीलवला तऽ होइते नहि। ओहि मन उद्देश्यसँ हमसभ बनेलहुँ जे हर वार्ड मेम्बरके एकटा कार्यालय भऽ जेतै, ओकरा कागज पत्तर दुनियादारके रखै लए घरसँ दूर एकटा जगह भेट जेतै, ओहि जगहमे ओ रखतै, आ ससमय जहिया हमरा टाइम बनेबै टाइममे जइयै आ लोकके जनताके समस्याके बुझियै आ ओकरा ओतहि निदान कऽ कऽ निकली। तऽ एहि उद्देश्यसँ हमसभ नल जलके टावर बनेलहुँ। रहलै बात अहाँ कोनो पानि अबैके, 1 नम्बर वार्डमे हमर पानि अबैए, 2 नम्बर वार्डमे हमर पानि चालू भऽ गेल, 3 नम्बर वार्डमे पानि अबैए, 5 नम्बरमे अबैए, 7 नम्बरमे अबैए, 8 नम्बरमे अबैए, 9 नम्बरमे अबैए, 10मे अबैए, 11मे अबैए, 12 अहाँके पानि चालू भऽ गेलै, 1-2टा गेट बल्ब लगेनाइ बाँकी छै जे 2-4 दिनमे चालू भऽ जायत। 12मे अबैए, 13मे अबैए, 14मे अबैए। 11टा वार्डमे हमर पानि, 12टा वार्डमे हमर पानि अबैए, जाहिमे 12 नम्बर वार्ड जे छै से 2-4 दिनमे प्रॉपर वेमे आबि जायत। एखन प्रॉपर वेमे नहि आबि रहल, एखन ट्रायल चलि रहल यौ, प्रॉपर वेमे नहि भेटत अहाँके, नहि तऽ 11टा वार्डमे प्रॉपर वेमे हमर पानि अबैए। जखन जकरा जेना वेरिफिकेशन करबाक होइ ओ कऽ सकै छथि। अहूँके आग्रह अइ आओर बाँकियो लोकसँ आग्रह अइ जे जखन जेना कहतथि, कियाकि नल जलके जे हमसब काज केलहुँ हेँ बड़ा गुणवत्तापूर्वक काज केलहुँ हेँ। किछु आदमीके सुनने रहियनि जे हमरा घरमे गन्दा पानि अबैए। देखियौ, एक आध ठाम की होइ छै, कतहु अगर लीकेज कऽ गेलै ओहि जगहपर आ पानि चलिते रहि गेलै तऽ ओ पानि जखने मोटर अहाँ बन्द करबै तऽ ओतऽ लीकेज दऽ कऽ ओ पानि चलि जाइ छै, तऽ एक आध घण्टा ओ गड़बड़ी होइ छै। लेकिन जखने लीकेज होइ छै हमसब तुरन्त एक्शन लेलहुँ, ओहिपर काज केलहुँ आ भऽ गेल। कोनो भी व्यक्ति हम चैलेंज करै छियनि जिनका ई कहै छथि जे फलाँ ठाम पानि, जे वार्डके हम नाम लेलहुँ हेँ, चलथि हमरा सङ्गे आ देखाबै जे पानि नहि अबै छै। अच्छा, एकटा चीज आओर कहू जे पानिके जे गुणवत्ता छै ओकरा की अहाँ सब प्राथमिकता पर रखै छियै जे महीनामे एकर जे छै से पी एच लेवल की छै, एकरा केना हम जाँच करबै जे एहिमे आर्सेनिक या फ्लोराइड या फेर आयरनके मात्रा नहि छै तकर? जाहि टाइममे बोर्डिंग गरायल रहै ताहि टाइममे जाँच भेल रहै। हँ, ताहि टाइममे जाँच भेलै जहन बोर्डिंग। कते फीट पर अहाँ कऽ रहल छी? हमर अइ 410, 390, 395, 405, हँ, जाहि हिसाबसँ, लेकिन सब छै लगभग 390 से एबवे छै। एकटा शायद हमर कोनो वार्डमे 360 पर अइ, एकटा, नहि तऽ बाँकी सब। लेयर कते कते फीट लेयर अहाँ सब चूज करै छी? 70 फीट लेयर छै, 80 फीट लेयर छै, 50 फीट लेयर छै, कोनो लिमिट नहि छै लेयरके, मतलब 100-100 फीट लेयर छै। कतहु कतहु 10-10टा फिल्टर देलियै यऽ, कतहु कतहु 8टा फिल्टर देलियै, जे जेहन लेयर रहल ताहि हिसाबसँ हमसब देलहुँ, लेकिन प्रयास रहल जे कमसँ कम 60 फीट लेयर रहै तखने बोर्डिंग ओतऽ स्टे करतै। आब कनिक हम महादलित दिस अबैत छी। जेना हम एहिठाम मुसहरीमे केने छलहुँ हेँ बसही पर, तऽ ओ चूँकि क्लस्टर वाइज जगह छै, ओहिठामके जे आवास छलै ओ क्लस्टर के तहत छलैए। हालाँकि ओहिठाम जे किछु शौचालय छलै तकर स्थिति बड़ा जीर्ण शीर्ण छलैए। शौचालय तऽ ठाढ़ छलै, हालाँकि एहिमे जिम्मेदार हम ओहि समाजके सेहो मानैत छियनि जे ओकर रख रखाव जे छै से हुनके द्वारा कयल जेतै। आओर दोसर बात, जाहि जगहपर ओ बनायल छलै ताहिके नीचाँमे पूरा पानि लगैवला जे छै वाटर लॉगिंग ओ जे छै से जगह छै, तऽ ओहिठाम चीज खसबे करतै। तऽ ओहिमे कनिक अहूँके इनिशिएट लेबाक छल जे ओकरा कतहु दोसर ठाम जे छै से चिन्हित कऽ कऽ देबाक चाही, कारण एहिठाम खसि पड़तै ई तऽ बुझले छै सबके। देखियौ, होइ की छै, जखन अहाँ जन सरोकारके चीज करऽ लगबै तऽ 100 तरहक विरोध अबै छै आ प्रशासनके प्रेशर रहै छै जे इसको जल्द से जल्द कम्प्लीट करवाइए। होइ ओहि कालमे की होइ छै, लोक जतेक बनेलक ततेक बना लिअ कहुना, शौचालय हेबाक चाही। आइ अहाँ एहि माइकसँ इंटरव्यू हम लऽ रहल छी, अगर एहि माइकमे जे अहाँ खरीदने रहबै ताहिके स्थिति आओर आइके स्थिति सेम नहि हैत। एहिमे बैटरी देबऽ पड़ैत हैत, अगर बैटरी अहाँ नहि लगेबै तऽ माइक नहि चलतै, आ बादमे दोष कम्पनीवलाके देबै तकर मतलब नहि छै। घर लोक बनबै छै, ओकर डेंटिंग पेंटिंग करै छै, तखने ओ सुचारू रूपसँ लगै छै। अहाँके हम सैकड़ो शौचालय एहन देखा देब जे शौचालय गेल छै आ ओहिना के ओहिना पड़ल छै, से आइसँ नहि खरकटि गेल छै चीज सब। ओना की बाजू हम, आब ओकरा केयर नहि करतै तऽ मुखिया नहि ने जाकऽ ओकर साफ सफाइ करतै, ओ तऽ अहीँके करऽ पड़त। तऽ ओ बहुत जगह पर एहन छै, लेकिन हमरा सबके पंचायतमे बहुत हद तक ई सफल भेल है। 2-4-5% तऽ गड़बड़ होइत भेले हेतै कतहु जगह पर, जेकि जे जगह पर अहाँके बसी पर अहाँ गेल छलहुँ हेँ ओहि जगह पर अहाँ देखबै जाकऽ, चूँकि एहिबेर नाला हम बना देलियै यऽ तऽ पानिके निकासी आब प्रॉपर वेमे भऽ रहल छै, नहि तऽ घर तक पानि घुसल रहै छलैए। दलित महादलित सबके ओतऽ घर छै, ओ घर तक पानि घुसल रहै छलैए। तऽ ओहि स्थितिमे लोकके घर खसि पड़ै छै, तऽ शौचालय छी आ शौचालयके केयरे नहि करै छै केओ, केओ शौचालयमे नहि जाइ छै, तऽ ओ हेबे करतै। बकरी बान्हि देतै, ओहिमे बकरीके घर बनेने छै जे केओ लोक छथि, तऽ हुनकर शौचालय तऽ हेबे करतनि। बाँकी एहन शौचालय की छै जे अहाँ अपने बनाउ, ओकर भुगतान हैत, तऽ जे केओ अपने बनेला सबके एखनो आग्रह करै छियनि, जिनका किनको शौचालय मदमे पाइ नहि भेटल छनि ओ आदमी अपन आधार कार्ड बैंक अकाउंट लऽ कऽ 1 तारीखके बाद हमरासँ सम्पर्क करथि, शौचालय बनाबथि, हुनका शौचालयके भुगतान होतनि। आवाज के उठबै छै? जे आदमीके 20 साल पहिले शौचालय बनलै ओ जीर्ण शीर्ण अवस्थामे छै, ओकर भुगतान अहाँ नहि करेलियै तऽ अहाँके हल्ला करत। ओ कहत मुखिया जी 2000 रुपैआ लै छथिन, मुखिया जी 4000 रुपैआ लै छथिन। ओ आइके डेटमे या 2014के बाद बनेलथि हँ शौचालय, तकर ओ बजाबते पूरा प्रूफ कऽ देथुन या हुनकर स्थिति ठीक होइन शौचालयके, हम भुगतान करबेबनि। 2014के बादके जे बनल शौचालय छै आ जिनका किनको भुगतान, ओना रेयरे एहन केओ हमरा पंचायतमे रहि गेल हेता जिनका भुगतान नहि भेल हेतनि, आ जिनका नहि भेल हेतनि हुनका पी एच डी सँ पहिले जे 12000 रुपैआ भेटै छलैए ताहिमे भेटल छनि, तैयो जे नहि भेटल होइन तऽ हुनका हम आग्रह करै छियनि जे हमरा आधार कार्ड बैंक अकाउंट जमा कराबथि आ ओ काज कराबथि आ हुनका पेमेंट भेटतनि, लेकिन हुनका अपनो कनि तत्पर हुअ पड़तनि। किछु गोटाके व्यक्तिगत ई आरोप छनि जे मुखिया जी जे छै से हमर इंदिरा आवास रोकि रहल छथि, ओ रिपोर्ट प्रायः अहूँ देखने हेबै, तऽ ई की मामला छै जे मुखिया जी किया व्यक्तिगत जे छै कोन खुंदक छनि मुखिया जी के? देखियौ, सबसँ पहिल बात की होइ छै, सरकारी योजना अगर एकटा सफल मुखियाके दायित्व होइ छै जे सरकारी योजना जतेकसँ जतेक अहाँके जनताके लग पहुँचै ततेक अहाँके वाहवाही हैत, वाहवाही हैत। जे व्यक्तिके अहाँ बात कऽ रहल छी हुनकर नाम छनि राजेश्वर ठाकुर। हुनका एक बेर 2006 या 2007, हमरा एक्जैक्टली डेट नहि याद अइ, ताहिमे हुनका पत्नीके नामसँ कल्याणी देवीके नामसँ प्रधानमंत्री आवास भेटल छलनि हेँ, तत्कालीन इंदिरा आवास, इंदिरा आवास, तत्कालीन इंदिरा आवास, ठीक छै। तकर बाद फेर हुनका दोबारा 2011 या 12 या 13, हम कन्फर्म डेट नहि छै, हमरा लेटर आब एखन तक चूँकि प्लानिंग नहि छलै, हमरा कहने नहि तऽ सभटा हम डॉक्यूमेंट लिखतहुँ, हुनका भेटल छनि दोबारा, हुनका खातामे रॉन्गली क्रेडिट भऽ गेलनि, मतलब गलतीसँ बाई प्रेशर, जेना प्रेशर एखन बना रहल छथिन तहिना प्रेशरमे चूँकि ऑनलाइन चीज नहि रहै ओते, तऽ हिनका खातामे आबि गेलनि। तत्कालीन बी डी ओ के द्वारा हुनकर खातामे एखन तक 30,000 रुपैआ ओहि टाइमके प्रथम किस्त स्टे कयल छनि, एखन तक खातामे छनि, होल्ड पर छनि। तऽ आब अहीं कहू जे एक व्यक्तिके कए बेर प्रधानमंत्री आवासके लाभ भेटतै? हँ, ओहि लए हुनका चाही जे माननीय प्रधानमंत्रीसँ आग्रह करथिन जे भाइ गरीब आदमी छी, हमरा 3 बेर दिअ, तऽ सब लए सुधार हेतै, तऽ सबके भेटतै, तहन तऽ सरकार कहियो ई योजने कम्प्लीट नहि हेतै। तऽ हुनका पहिले 2 बेर, एक बेर खा गेल छथिन या बनेने छथिन, जे किछु छनि हुनकर मैटर छियनि, एक बेर हुनका खातामे आयल छनि। ताहि दुआरे सरकार की कऽ देलकै एहि बेर प्रधानमंत्री आवासमे कि जाबे तक अहाँके जियो टैगिंग नहि हैत, मानि लिअ अहाँ कुर्सीके जियो टैगिंग अलग देबै तऽ अहाँके पहिले तऽ अहाँके आबि जायत घर देखा कऽ, फेर अहाँ कुर्सी देबै तऽ दोसर किस्ती आयत, तेसर अहाँ ढलाइ करबै तखने टा आयत, एहिमे दोसर कोनो विकल्प नहि छै। ताहि दुआरे सरकार कऽ देलकै जे बहुत आदमी पाइके हेरी फेरी केलकै, नहि करै हेरी फेरी, ओकर घर बनि जाय। तऽ आब अहूँ कहू जे एक योजनाके लाभ एक आदमीके कए बेर भेट सकै छै? अपने पत्रकार छी आ घुमैत हैब तऽ कए बेर भेटतै? अब रैंडमली हमरा सब किछु सवाल लऽ रहल छी। रैंडमली ई छै जेना उज्ज्वला योजना छै या फेर आयुष्मान भारत छै, तऽ कतेक लाभार्थी जे छै से एहि सबके, चूँकि क्रियान्वयन तऽ सबटा मुखियेके अथीसँ हेतै, पंचायतमे के सब छथि नहि छथि ओ तऽ चिन्हित अहीं सब करबै, तऽ की केना ओकर की स्थिति छै? देखियौ, उज्ज्वला योजनामे जे केओ आदमी जिनका किनको लग बी पी एल कार्डधारीके जे कोनो योजना छलैए उज्ज्वलामे सबके मैक्सिमम भेटलनि हेँ। उज्ज्वलामे दिक्कत की भऽ गेलैए जे बहुत आदमी कनेक्शन तऽ लेलकै लेकिन बादमे गैसे उठेनाइ छोड़ि देलकै। तऽ उज्ज्वला योजनाके जे कोनो लाभुक छथि हुनका 100% आदमी जे केओ आवेदन देलखिन हेँ ओ ओहि चीजके अगर ओ डिजर्व करै छथि हुनका भेटलनि हेँ। दोसर की पूछने रही? आयुष्मान भारत कहने छल। आयुष्मान भारतके हमसब पंचायतो भवन पर कैंप लगेने रही, जगह जगह पर कैंप लगा कऽ हॉस्पिटल पर कैंप लगेने रही, पंचायत भवन पर हमरा बुझाइ 4 बेर 5 बेर कैंप लागल है, आदमी अलग अलग वार्डमे जाकऽ सेहो कैंप लगेलक है, तऽ जे मैक्सिमम लोक छथि हुनका ओ कार्ड भेटलनि हेँ। फायदो भेलैए, कएटा ऑपरेशनो सब भेलैए बुझू। कोइलखके जे अस्पताल छै ओ अस्पताल बहुत पुरान छै आओर काफी दिनसँ जे छै से एहिठाम डॉक्टर बेनी माधवसँ लऽ कऽ बहुत गोटा रहैत रहला है, जे हम अहाँ देखलियनि हेँ बच्चेसँ। मुदा ई आरोप छै जे एखन ओ अस्पताल एकदम खराब स्थितिमे छै आओर ताहिके लेल कतहु ने कतहु मुखिया जी सेहो जिम्मेदार छथि ओकरा सुचारू रूपसँ नहि चलाबैके लेल। देखियौ, अस्पतालमे की छै, एखन अपना सब लग अहाँ घुमैत हैब तऽ अहाँ राजनगर पी एस सी जहन जायब तऽ एकटा एम बी बी एस छै जे अपने प्रभारी छथि, आ लोक एतऽ चाहै छै जे एम बी बी एस के बहाली होइ। जाहि टाइममे एम बी बी एस छलैए ताहि टाइममे डॉक्टर छलै, ओहि टाइममे डॉक्टर हरिनाथ मिश्रके बनायल हॉस्पिटल छनि जाहिमे अहाँके डी एम सी एस सेहो छलैए। आओर वर्तमान परिस्थितिमे जहिया हम मुखिया बनलहुँ तहिया कोनो डॉक्टर एतऽ नहि बैसै छलै। जहियासँ हम मुखिया बनलहुँ तकर बाद एकटा आयुष डॉक्टर एहिठाम डेली अबै छै। टेस्टके पूरा प्रावधान छै जे अहाँके शुगर हुए, बी पी हुए, जे छोट मोट टेस्ट छै से अहाँके हॉस्पिटलमे होइ छै, तऽ लोक जेबे नहि करतै। होइ की छै, अहाँ कोनो केमिस्ट लग चलि जेबै, ओ जे अहाँके दबाइ दऽ देत ओहिसँ ठीक भऽ गेल तऽ अहाँके एकटा विश्वास भऽ जाइ छै। लेकिन एतऽ जे दबाइ दऽ रहल छै, अगर ओ अहाँके एक दिनमे ठीक नहि भेल तऽ लोक दोबारा ओतऽ जाइ नहि छै। तऽ एकटा विश्वासके कमी छै, ओ विश्वासके हमसभ जगबैमे लागल छी। आ प्रायः एखन सरकार सेहो एम बी बी एस डॉक्टरके बहुत बेसी बहाली कऽ रहल अइ। ओहि क्रममे 2, 4, 6 महीना मैक्सिमम, चूँकि ई फाइनेंशियल ईयर आब शुरू भऽ गेल है, 1 तारीखसँ शुरू हैत, ओकर बाद अहाँके डॉक्टरके सेहो प्रबन्ध एहिठाम बात चलि रहल छै। हमसभ आवेदन देने छियनि, सी एस ओ लग देने छियनि, आओर जे कोनो जतऽ तक हमरा सबके पकड़ अइ ततऽ तक हमसभ प्रयास केने छी। तकर बाद हमसभ हॉस्पिटलके घेरावके लेल, ओकर सड़कके लेल, सभटाके लेल हमसभ प्रयास कऽ रहल छी। एकटा जे ओतऽ भवन बनय ताहिके लेल सेहो हम प्रयास कऽ रहल छी जे ओतऽ भवन बनय। चूँकि की छै जे मुखिया लग कोनो अलादीनके चिराग नहि छै जे एके बेरमे सभटा चीज घुमा देतै आ कम्प्लीट हेतै, आ नहि मुखिया बजट बनबै छै। मुखियाके सरकार जे बजट दै छै ओहि बजटके अनुरूप मुखिया काज करै छै, आ सरकार जे आब पाइ दै छै तऽ सङ्गे एकटा चिट्ठी थमा दै छै जे एहि पाइके उपयोग सिर्फ आओर सिर्फ अहाँ एहिटा मदमे कऽ सकै छी। ठीक छै, तऽ हमसभ ओहि मदमे जतऽ तक भेल, नल जल योजनामे सबसँ बेसी पाइ देलकै तऽ नल जल योजनाके सफल बनेलियै। आ जे 2टा वार्डमे, एकटा वार्डमे काज चलि रहल, एकटा वार्डके पाइए नहि छै, ओ जहिया पाइ एतै तहिया ओहोमे कम्प्लीट भऽ जेतै, ओ काज केलियै। तकर बाद कहब जे मानि लिअ जे काज अहाँ आइ सोचि रहल छियै ओ काज पहिले, मने हॉस्पिटलके बाउंड्री, या हम घोषणा केलियै एहिबेर स्टेडियमके निर्माण, या पोखरिके सौन्दर्यीकरण, या हाई इसकुलके बाउंड्री, ई सब पहिले किया नहि भेलै जे आब भेलै? चूँकि देखियौ, बहुत काज हमसभ मनरेगासँ केलियै, मनरेगामे पूँजी इन्वेस्टमेंट छै। आ होइ की छै, जखन अहाँ सड़क नहि बनल रहत तखन जे अहाँ दोसर चीजपर करबै, सब आदमीके बुनियादी चीज छै सड़क, बिजली, नाला, हर आदमीके जीबै लए। तऽ हमसभ फर्स्ट फेजमे काज केलहुँ हेँ सड़कपर, नालापर, बिजली व्यवस्थापर। ई तीनू बहुत हद तक हम सफल भेलहुँ। 80% एखन अन्हार भऽ गेल हेतै। हम चाहब जे कोइलख एक बेर अहाँ घूमी, लाइट ऑफ कऽ कऽ अहाँ आरामसँ जा सकै छी, अहाँके कतहु दिक्कत नहि हैत। आओर जतऽ कतहु दिक्कत छै, हम लाइट फेर मङ्गेलहुँ हेँ, तऽ होलीके दुआरे नहि लगलै, आओर लागि जेतै। तऽ एहिपर पहिल प्राथमिकता हमसभ देलियै सड़कपर, नालापर आओर बिजली व्यवस्थापर। पोल बदलेलहुँ, तार बदलेलहुँ, ट्रांसफार्मर 2-2टा नया अनलहुँ, जे वोल्टेज लो वोल्टेजके समस्या छलै तऽ ओ काज केलहुँ हेँ। आब सेकेंडरी काज छै सौन्दर्यीकरण। तऽ आब जे हम मुखिया हैब ताहिमे सौन्दर्यीकरण होइत, जे कोनो एहन तरहक समस्या छै ओहिपर काज करबै, ताकि मैट्रिकके सेंटर कोइलखमे अबै, 2 रुपैआके रोजगार कोइलखवलाके, जे 10 दिन बाहरके लोक एतऽ आबिकऽ रहतै तऽ किरायेके किछु पाइ हेतै, जो जे पाइ लऽ कऽ एतै तऽ राशने खरीदतै, मिठाइए खरीदतै, बिस्कुटे खरीदतै, किताबे खरीदतै, कॉपिए खरीदतै, किछु तऽ आमदनी बढ़तै। तऽ ओ हमर सबके आब अगिला एजेंडा अइ। चूँकि सभटा तऽ एके बेरमे नहि हेतै, part by part, part by part हेतै, तऽ ओहिमे हमसभ लागल छी। तऽ बहुत बढ़िआँ जे छै से बात कहलनि हेँ, आओर इहो कहलनि हेँ जे अहाँ अपन कैमरा लऽ कऽ जे छै से जाइ बाहर आओर ओहि चीजके देखिए। किछु रिपोर्ट जरूर होल्ड पर छै जे हमसभ चुनाव नजदीक अतै तऽ हिनकर बात आओर जनताके बात जे छै से क्रॉस वेरिफिकेशन करबे करबनि। ओ जाहि पंचायतमे जेबनि, जाहि मुखियाजीसँ कहबनि जे कहियौ मुखियाजी, तऽ ओ मुखिया आओर जनताके बीचके दूरी जे छै से बनबे टा करब, कारण कि ओ इएह गाँवके जे छै से डॉक्टर भीमनाथ झा होइ छथि आओर हुनके ई शब्द, हुनके ई किताब धूरी छनि, तऽ ओ धूरी जे छै से निश्चित रूपसँ जे छै से हमरा सब बनबे करबै। एतेक समय देबाक लेल आओर एतेक फरिछायल गप कहबाक लेल अहाँके बहुत बहुत आभार। बहुत बहुत धन्यवाद सर, बहुत बहुत धन्यवाद। तऽ ई छलाह है शेखर सुमन, जे कोइलख पंचायतके एखन मुखिया छथि आओर यंग छथि। बहुत रास रिपोर्ट अपने सब देखबे केलिए, जनता बहुत हद तक जे छै से हिनकासँ प्रसन्न सेहो छथिन, अप्रसन्न सेहो छथिन, व्यक्तिगत आरोप प्रत्यारोप सेहो छै, आओर ओहि चीजके बड़ा साफ गोइसँ जे छै से ओहिपर अपन मत रखलनि हेँ आओर कहलनि हेँ जे अपने सब पत्रकार छी आओर कैमरा जे छै से कखनो झूठ नहि बजै छै, तैँ अहूँ सब जमीनपर जाइ आओर ओहि चीजके सेहो देखाबी। जँ केओ गोटा कहै छथि जे घूस पेंच लागल छै तऽ हुनका हमरा सामनेमे आनू आओर पूर्वा से करवा दिअ। ई जे छै से एकटा दृढ़ संकल्पित व्यक्तिके जे छै से ई पहचान छै। आजुक अंकमे एतबे। अगिला अंकमे जे छै से फेर कोनो दोसर पंचायतके कोनो दोसर मुखिया जी लग बैस कऽ आओर हुनकासँ पूछल जेतनि, कहियौ मुखिया जी अहाँ पंचायतके की हाल चाल छै। ता धरिके लेल बनल रहू मिथिला मिररके संग, आओर जँ चैनलके सब्सक्राइब नहि केलहुँ हेँ तऽ कऽ लिअ, जँ फेसबुक पर देख रहल छी तऽ लाइक आओर शेयर करू। आओर अन्तमे एकटा बात इएह कहब जे मिथिलाके बात सिर्फ आओर सिर्फ मैथिली मीडिया कऽ सकैत छै आओर मैथिलीएमे भऽ सकैत छै, तकरे ई परिणाम छै जे मिथिला मिररके वीडियो 4 लाख आओर 5 लाखमे पंचायत इलेक्शनके एकटा पंचायतके गप जा रहल छै। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार। भेटै छी दोसर वीडियोके संग।